तोरी के केहन मौसम खराब भऽ गेलै। हमरा बजा रौदी भऽ जेतै, बिया जरऽ लगतै, कम से कम पानी पड़तै तब बिया में उसास होतै, तब बिया के उखाड़तै तऽ रोपतै। आ मेघ बाप रे पड़बो नहि ओ करै। पापा आँय? जल्दी 10 रुपया लाब त। ओ, तोरी पहले। 10 रुपया रहतै तब ने 10 रुपया देबो तोरा। चला तोला लग धवा नहीं होते। नहीं है। चला ना कमाई नहीं तो हैं जल्दी दाना उ डोली डोली थला नहीं हो डोली थला। हाँ। तो उ उ थला तीन तली नहीं तो हमने नहीं देतले लुलुआ लुलुआ के खाइत ले बुझला। गोली का बाप कमाए है त दे है है ना। तो तैला नहीं कमाई तो हैं तू ते नहीं हो। काम अखन है जा वही देखै छी। हम पहले नहीं दबोला। देखी देखी। जा तू पहले हम नहीं देबो पहले हम नहीं देबो पहले तो। तो सुन ना बेटा, कैला फेंके छोड़ा कॉपी किताब? पापा के दवा ना दे तो तैला नहीं देबो। 10 रुपया लगी तू कोने छे रे बेटा? ये दो दियो ना। ओ तोरी के हम कदा से दे दे और रहते तब ने दे देबै। औ बाओ। ठीक है दैयो, अपना तो भट्ठी में डाले के पैसा रहै हो कोही बा टाटी वाला एगो 10 रुपया नहीं रही जाए में सब जब खाली कॉलेज चल बेटा लागे। ले ले, ले पकड़ जो कुथना काका के दुकान पर। हम नहीं देबो उधारे पुधारे माने हम नहीं नहीं देत रही उधारी, सही बात कहे। 550 रुपया के उधारी भ गेल है, बुकनी हरदी दाल सब लेने छी से। तू तोरी के तो संगो में रह के चाही ने गाय। टाटी वाला है बहाना नहीं बनो, जाई तुम तो 10 रुपया देते संग में नहीं कांदना। नहीं देते तो दवा दम पलू नहीं दम। अच्छा पैसा। एक महीना नहीं दम पहले तो। तो दया के देखै छी तोरा नहीं रे बेटा निया ना। चला मना दे हमरा जल्दी। दे तो दे तो सुने नहीं, पढ़े लिखे के से झगड़ा नहीं करे। सुना ढोआ देता तो गोली के पोली के छमके के ना खियाइए। हम चला तो तोरा के थाल अपना तीने तीने चौका में देबे नहीं चलते। हाँ तो देखै छी दैत रहियो नहीं दिहे। तू तोरी के जाय बातो नहीं बुझी ले। हमर बेटा दुलारुआ बेटा तो कथी बात ले पूछते जो। है। ना ना कथी थली अभी ता। बेटा रे हमक बनाई ना से देखियो। बनाई ना तो थलना। बनाई ने। नहीं रे तू झूठ बोलत रहे। ये तो ये बोलिया थलना। देखै छी छेरा हमक नहीं होते बनाई ने देखू नहीं देलकी है। नहीं बनेने रहते तो अपने मारते हुए लवली मैडम। हाँ। देते बैठा के तू टेंशन केला ले जा। हाँ तो से निमन से पढ़े लिखे बेटा रे। ठीक है गेल चलिए अथी में खेरी में। हाँ गेल छलिए ये पानी नहीं पड़ी परती पड़ा थे रारी फाट गेल उ कथी कहै छी दीवार तेना भौली चढ़ै गेली सब मोटर, खेत। मोटर लगा के पटाइए देबे। तो जा ना घर में कथी कहत रहै छी बैठल। जाय छी ले जो घर देखी में काम ये धंधा घर घुसना बनल। काम धंधा देखी बकरी तकरी के देख हम अभी। सब देख लेली बारी में ठोक एली हम ओतने करे पर छी हम कोना एके धंधा पर रहै छी चार भर आँखि खबा हमर। ई केकर कॉपी हौ छमकी आगे कहाँ तोहर पूरा होमवर्क बनल? कथी बनल ही नहीं हम बनल है। यदे बनल है आइ कात के कहाँ बनल? भैया। कत बिजी छला गो से एना घसैर फसैर के लिखने छा आय? नहीं छली बीजी। कोई आयल छलो घरे मन आज मान तकरा में लगता आयल छले? हाँ। के? हमर नानी। अच्छा त कतौ घूमू गेल छले? गेल छली। कत? भाट बटे। भात बटे नि एलिया त बौआ ए कात में देखियो हाथ में हदी छाला गई ने बुझाई। पढ़ा कहै छियै त नानी ल जाइ है त भात बटे नि जाइ है। ओइसँ बढ़िया तू एकटा काम कर कहि ने कथी अखन ता ई हुआ के बैठ के बना ले। हमरा कल पर कदई जमि गेलै बुझले, कनिका ओहिके रगड़ि दीहिन धारा चला कऽ तऽ तोरा आई होमवर्क नहि देबो के। हाँ मैम ओके ओके। बैठ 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 ले ले तू अखन तक बनो ई होमवर्क ले पकड़ छमकी केकर कॉपी है ये गोली गोली डॉन कैसे डॉन भ गेल ये? पेंसिल नहीं लेने छी ले हमरा। तू पढ़ाई अभी छै कि कथी करा घूमा अभी छै? अहाँ कैला टोपी छी हम अहाँके अथी कोदाई साफ करब नहि? हाँ तऽ उ भेल कह दिए गोली डॉन तो कएगो होमवर्क बनेने छै। अरे रे ये जी प्लस पी के हो दिल लिख I love you. पकड़ा गेलै ई केना कॉपी नहि लिखा गेलै। केना अपने के प्रेमी प्रेमी पीसा नहीं यार। तोरा सबके कहै छियौ कि कथी कर अखन ते से जे प्रेम कहानी में लगै छै त पढ़बे कहिया ऐसे बढ़िया त काम कर तू सब पढ़ाई छोड़ दही। चल हाथ ला हाथ ला जल्दी दुनू हाथ आ छिप ले त बुझ मैं तो नहीं देबो। बिराय कहाँ ना खेंघार एक दिना बनसुगर ह कहाँ दना खेंघार आ ओहि दिना कहै छलही बड़ साँप देख लेली मैडम आइ कुत्ता। तू ता ठेदानी चले तो मारे दूध थोड़ी मारे दूध नहीं पाती थी मैडम, दूध नहीं पाती थी। झूठ नहीं बाजै छी, सब विराट के तेहने हमरा पकड़ा गेल हबो, सब तेहने ले कॉपी लभारा लभारा नहीं ने सबके देखाबै छी। चल पकड़ी आ सुन एगो काम रहबै छी तबे तोहर सजाय माफ होतो, नहीं त नखन त हम बत्तल के मस्त मस्त देह फोड़ देबो। हमरा घर के बाहर में सुगर नहीं अभी हाँ से पूरा उकट पुकट देने बुझले, माटी के कोरना लग के एक सैर कह दिहिन तब माफी आदमी मार लग के रे। मैडम माले राने हम कहबै रे हुमक बनैले हा देखे पड़ते मैडम। आने दे हुमक बनैले छै कि रे से अपनो याद नहीं देखे पड़तो। नहीं बनैले थी। बनो बनो काल सब कत से गे करी क्या तो कॉपी हमरा घर में लाई लाई दे कहाँ तो हमर है का कॉपी तोर यार मैडम ला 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 धरा गेल तोरे में ला। कहाँ कुछो बनेने छी, पूरा कापी खाली है। मैडम बुखार है। बुखार पोखरी में नहाय छे तखनी ने बुखार लगी हूँ आ हुमक बना खान में सबके बुखार लगी हूँ। आ कहाँ कुछो बनेने छी गे तोरा बड़ बुखार लगी, ले धर अपन कॉपी नहीं बाप के टाइम पर पैसा दही आ ना बच्चा पढ़बे त करबे ले कथी ना तू हमर कहियो एकटा टहल कर दी छे। ऐसे बढ़िया त हमर ई विद्यार्थी सब बच्चा चल निकल निकल, तू तू कुछ नहीं कर सकबे, कुछ नहीं कर सकबे पागल सब। ए ला रे ला त रे टमाटर हां ला रे कॉपी गे छमकी गई जो ना तनका कदई बुआ साफ कर देना, छुट्टी के टाइम हो गेल जो ना। कते बाजि गेलै? अभी हाँ 20 मिनट में भऽ जेतौ, जो ना जो धरे ले कॉपी। बोली बौआ उठ ले बौआ एने ना जो ना वाह करना है मिला दही एक शेर कर दही एकरो लगा छियै। नहीं तू छोड़ दे ना ओकरा, होमवर्क चेक कर छी पहिले जो ना जो रे टमाटर रे भुटवा रे ई छोरा त हमरा बजा के खदे अरे अकया बहुके नाम लिखे छै हाथ में। नहीं मैडम हमर महबूबा के नाम लिखे छी। महबूबा के तो पूछतो नहीं इहो। अरे ये अभी सीडी में डी कत हरा गेलै। मैडम वो तनका डिबिया बुता दे थले ने तब बिखेर देली लिखला। अमान के मोबाइल नहीं छल? मोबाइल में तार देने थले। आरो कोनो दिक्कत एनी प्रॉब्लम त हम सॉल्व कर देबो, हम उहे करे ला बैठल छी। No problem. यो ढंग से पढ़ाई ला नहीं अभी है, बजा के खा जो एक भात नहीं खाने ऊपर से तू सब बजा के खा जो, पेट के उतनी दुखा दे बजते बजते एनी झमाका त हमे वाकात में सुन तोरा एगो काम दे छु बौआ। तती हुमक नहीं बनेले त तोरा मतारी बात में कंप्लेन नहीं करबो, लेकिन तोरा हमरा जरे एगो डील करऽ पड़तो। डील? तती डील ई है हमरा टॉयलेट नहीं बड़ गंदा भ गेल ही त ऊपरे के नहीं साफ करे के है, नीचा वाला? हाँ, नीचा के झाड़ू लगा पानी लगा सरफ लगा रगड़ रगड़ के। मैडम बड़ मुँह आती ले हमने तो लगू गोली ते पठा दियो। नहीं नहीं गोली अपन काम तोर माँ के फोन मोबाइल ना तोर माँ के फोन ना खोल दियो ना हम दादी थाक तो देती। हाँ, जा हे हां तनका चमका के आ होतो ने त लास्ट में छू के देखी है कतऽ छुटली कि ना। वाह सीधे टॉयलेट हो सीधे खोल टॉयलेट, मोटर के स्विच वही हो तो बाहर खोल ना पूरा टॉयलेट ई वाला। हां खोल, हमर काम तो एहने कर निकल जाई। भैया झाड़ू वही है हां देख लेली मैडम। काम मढ़ा दै छी आ करा लै छी। स्कूल में सब पढ़ा के बुझी से माथा दुखाए लगे, फेर 2 घंटा के ट्यूशन, कोनो काम करे के टाइमे नहीं मिली त धिया पुता के इहे सब कऽ के अढ़ाबऽ पड़लै ने। देखी त ई फूल सब पारने है आ होमवर्क एको गो नहीं बनैने है। गै छम की गै जाउ चिकन से कर ना रे गोली रे बढ़िया से मिलै है। मिला दीदी मैडम। होमवर्क नहीं बनै छै त मैम काम करा के त नहीं मारियो नहीं ओते उखाड़ दै छियै। भऽ गेलै आ काम मैडम के कहि दै छियै होमवर्क नहि बना के अबै छी तऽ ई काम सब कऽ दैत रहै छै तऽ मैडम हमरा सबके मारबो नहि करैए। कतेक कदोई लागल है बुझाइ मैडम कहियो नि साफ करके त मोके के दैना के दैना। देख तो यो हमरा थप्पा मार दो, एते प्यार करी एते दुलार करी है कि मारबो नहीं तनी है आ बहुते मन प्यार करी है आ डोली त त त तन तो नहीं मार करी आ थमती दे बाप रे, थमती त देख देखे नहीं ताही। हे, मैडम तो दुलार कर खाली हमला खाली हमला। लो एक्शन। एकर तऽ देख लेलियै। मैडम आय भऽ गेल। भऽ गेला बढ़िया से कैली? हाँ पूरा चमका देलियै। ठीक है ठीक है, अभी 5 मिनट बाद के ट्यूशन के पढ़ लेता ले के। अच्छा दीदी कथी करै छियै? ट्यूशन पढ़बै छियै ना। मम्मी कथी कहलक कनिया? ओ तऽ बौआ कल दीदी हाँ ओ बौआ से ट्यूशन पढ़ायल है ने? ट्यूशन हाँ उ कनिका चलि गेलै कल पे गोर हाथ अपन धोइ लागी। आ उ टॉयलेट में मैडम भऽ गेलौ। के है? टमाटर टॉयलेट कैलकै ना तब हम साफ कऽ दियै से कहू पहिले। छेक देलकै। आइए उ कहे मैम छूट गेल, उ कहे मैम भऽ गेल, ई कोन चक्कर चले? ये बौआ छमकी कथी करै छलियै? हाथ गोर धोइ गेल छलियै आंटी। ए हाथ गोर धोइ गेल छलियै? कनिया के विश्वास से नहीं होइत रहे, हाथ गोर धोइ छलै टमाटर बुआ टॉयलेट कले नहीं ना नहीं के छमकी नहीं गोली बुआ। उ धिया पुता त कथी करते कोनो पेट पेट कऽ देलक। कोनो काम? काम है दीदी। पढ़ न पढ़ न तू। पढ़ न तू सा। पहिले पैसा कौड़ी वाला बात है किनका। नहीं नहीं अखनी दादी बेटा के ट्यूशन पर बेचा से तो अपने नहीं देना छा, ओकर मतार नहीं दे है, उ टमाटर के मतार बाप नहीं दे है, कत से हम दियो कर्जा है। दीदी ओकर पापा पठे देन विदेश से तहाँ के लेपसी हो तकर ट्यूशन के जते पैसा हो सब हिसाब करके हम दऽ देब ने। अखनी नहीं हो कन्या है ट्यूशन के टाइम बच्चा के डिस्टर्ब नहीं कर, हम बच्चा के 5 मिनट नहीं जाय दै छी पढ़ द्वारा तते स्ट्रिक्ट कइले छी हम। जा कोई दियाबे करी दो दीदी कनिका दीदी। देखियो धिया पुता के नीक से पढ़ा दै छी उहे बुझियो 1 लाख कलेक्टर पे जात हमरा से पढ़ के जात पैसा ले नहीं सुखटीपुर वाली लेबो ठोल जाओ सुखटीपुर वाली। हां ओकर घर वाला कमा के आयल है ने विदेश से। ठीक है जाय छी हम। जा ना मांग लेबा हे। हां हाथे धोइ छली कल पर। त हम कह कहै छी दीदी कुछ कहै छलै, हम कहै छी त हाथे धोइ छलै। जा जा कोनो प्रॉब्लम से? नो नो नो। मम्मी हां बेटा कह ना। ए कथी? ट्यूशन के टाइम में फैमिली से नहीं बात करला होय। कथी कथी? ठीक है घर आबि के कहिए बेटा। ये ये केना ओए सब पट दबर बाजि देलही बोले मैडम भ गेलै आ तोरे कला गुमरी छले ग हमरा पर कह दी मटार के होमवर्क बना के नहीं आबै छै, हम जब फंसलु ने त सबके फंसा देब सब बात बुझलिए। मैडम आय भऽ गेलौ। नहीं नहीं रुक ना आबै छी। ई बात ई बात कतौ नहीं आउट करे बुझी ने। आई पान कते पड़ै है मेघ बुनी में थाले थाले भ जाय है गई। दीदी कतऽ गेल छलियै? कनिया गेल छली लवली दीदी ला, हमर बेटा सब लए पढ़ै ने त कनी काम छलै त गेल छलियै। कहलियै दीदी। हाँ कह ना। अहाँ टोल में धामी वजह नहीं है? धामी जमा के धामी कोन कमी है गाँव में? आ कथी भेलै से? न हमर दियादनी के धिया पुता नहीं होय ओहि लागी कहलियै। हे उ धामी ओ त है नै। हाँ। टुनमा धामी तेकरे ले जहिया कनिया उ बड़ जानकारी है, जकरा देख दे ने ओकरा बौआ भ जाय है, आ उहो बेटे बेटी नहीं बेटा होय है। चोरे चोरे ल जा तोरा दियादनी के। होते दीदी होते ल जेबै जा होते जा जाइ छी के। देखै छी बोरा के लतरम लत कऽ के सब भिजा दै छै, सब माटी माटी कऽ देने। ये दीदी आँय एगो बात पूछू अहाँ से? कथी पूछा ना। कहलियै अहाँके टमाटर बेटा कतऽ गेल हँ? हमर बेटा हाँ ट्यूशन गेल है। ट्यूशन? हाँ। आइ ये अहाँके घर में खाइ ला नहीं भेटै छै, धियापुता के काम करबै ला पठबै छी कहू तऽ पहिने। गे दैया है कलौना बाजै छा। डले हमी केना बाजै छै? अहाँके बेटा लवली दीदी ला पढ़े गेल है कि टॉयलेट साफ करे गेल है कहू तऽ पहिने हमरा? आइ टॉयलेट साफ कर कहि दैया हो ये उ छमकी बौआ कल पर कथी कथी कर छल नहीं कर सके छल मैडम मैम भ गेलै। आ अहाँ टॉयलेट साफ कर झाड़ू लगा के गई लवली मैडम हमरा बेटा के टॉयलेट साफ कराबै छला। कथी हम अपना आँखि देख गई दैया गई कथी भेलै त दैया के कर ये अपना बुआ के पढ़ा पठबै छी कि ओकरा नौकरी करे ला पठबै छी? हैं टॉयलेट के आदमी साफ करबै छल अपना बेटा से। सुन कथी कहै छै नहीं चाहते पढ़बेला हम अपन बेटा के तऽ अइतो एक बेटा नहीं जो हे तऽ ओहि मैडम के ओहने छोड़ देबै जा के बेइज्जती बेइज्जती जाइ छी कह दिए। हाँ भैया ठीक कहै थिनी जैथिन अगर बेइज्जती बेइज्जती कह देतै। हमर बेटा के हम काल से नहीं देबै दीदी पढ़े ला। देखी, ये मैडम तो ये के उनका ले तब हम कहै छियै हमर बेटा कैला एते दिन पर दिन भुसकोल भेल जाइया। कमजोर कुछो नहीं अभी पढ़े लिखा में नहीं आवे सीढ़ी नहीं वहाँ तो कुछो नहीं आवे। अब पैसा के पैसा बोधे छी हम महीना महीना 1500 के महीना गेट तीरे लगो छी गेट लगो हम जा के हम जगह चल। जाओ जेल से कऽ धऽ देबै। जे नहीं से कि हम आइ ओकरा जाय दिए वाला नहीं छै। जाय दीदी नहीं पढ़ा देबर मैडम चारि हम जाइ छियै। नहीं पढ़ाबे पढ़ा छोड़ा देबै ओकरा संग संग दोसर मैडम नहीं करब टोला में। तऽ पैसा तिर तऽ बढ़िया से नहीं पढ़ाइब हम। तऽ दोसर वाला पढ़ाइब हम। जाओ। आब कनिके देर में छुट्टी भऽ जेतौ बुझले। आ काल्हि खुमा से सब होमवर्क बना के अइहे। देखियो हे मैडम अहाँ के मन में की है हैं बच्चा सबके नहीं पढ़ा के कभी काम करबै छै यहाँ। देखी तऽ देखी तऽ पढ़े बच्चा सब कहाँ काम तो क्या हमर बेटा पढ़ाई है दुकान पर गेले टमाटर माइलेट ने झूठ कते बजे है। देखी देखी टॉयलेट करे गेल हडम। लाजमी देखा लगबे ने करैया। नहीं देखियो अब वो अपने कहल रखे कह देब हमरा नीक लगे करे में तब बच्चे छला के करे गेलै रे टॉयलेट में झाड़ू आ उ बाल्टी पकड़ रहे है टॉयलेट के रख रही है। मैडम दे दिले तो सब दिन तान तो दे दिले। सब दिन हां कहता या देखू मैडम अहाँ बच्चा के साथ खिलवाड़ कर रहल छियै ई बढ़िया बात नहीं करै छियै अहाँ। खिलवाड़ नहीं कैलिए देखियो ई सब होमवर्क बना के नहीं अभी ना त पनिशमेंट दै छी तब ने सुधरतै। ई पनिशमेंट दैया ओही लागी हम 1500 के महीना तीरे छी। हां हो न त अइबे कमे द देबे गलती भ गेलै। गंगा कोई कहियो कमे नहीं कोनो धिया पुता नहीं पढ़त अहाँ ल जे कहि दै छियै अहाँ जतऽ पढ़ै छी ओतऽ जाके हेड मास्टर के जाइ छै कहि दिअ अहाँ नौकरी से खर्च करवा देब कहि दै छियै। गोर लगै छी एहन बात नहीं बाजू केकरो से नहीं काम कर काम करे ले बोल। हमरो सबसे कराबे रही है कौन के दिनो दिनो हमर बेटा भुसकोले भेल जाय हवे लोग आगा मुहे बढ़े है हमर बेटा के कन को पढ़े के लुइर अरे बच्चा सब जो नहीं है। अरे बच्चा सब के अखन पढ़ा के उमेर है अहाँ ओकरा भविष्य के साथ अहाँ खिलवाड़ करै छियै बड़ नीक करै छियै अहाँ। ये एगो मैडम हवे। आब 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 एहन गलती नहीं होती रह दिनो पढ़ते। हम नहीं पढ़े हम आला करे दूसरा ट्यूशन वाली है। करे हमर तो भी लेती। अच्छा करे अच्छा हे डमरू जी है हे आब एहन गलती काटी डाल टोल में जाइ छै हिरमोरा मचा दिया सब के कहि दे जे रूपचनवा के घर वाली पढ़बै नहीं है हैं खाली काम करबै दिया पुता से जाइ छी सरकारी स्कूल में जकरा नौकरी है वो वो से काज करबै है छोड़ा दियो ओकरा नौकरी छोड़ जाते तब दिमाग खराब कर दे चल गा चल तो हम पूरा पूरा टोल में कहि दहीगा चल। पूरा टोल में कहि हे दही। हे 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 एना नहीं कर ना हम केना के अपन घर द्वार चलाए उहे क के चल बिछलिया ओइ दया गोइ लोग गेल अपना अपना बच्चा के सब दूध केना गेल कोना हमरा पाप लागल दिया पुता के हम काम अरहा दे चलिए हमरा बुझाइयो गोल की जाय चलिए ता गोलिया के मातार से जाके कहि देलकै या हमरो एहन काम नहीं करबाबे के चाही। पढ़बा ला बैठल छियै तऽ धिया पुता के विद्या देबै शिक्षा सिखेबै अपना घर के काम कराबै छी तऽ गलते बात भेलै ने। जाइ छी गोर हाथ लगबी कभी आइ दिन से गलती।